बौआ, स्कूल में इतिहासक कक्षा चलि रहल छल। अध्यापक बच्चा सबके कोनो पाठ पढ़ा रहल छलथि, मुदा बच्चा सभक ध्यान लिखबा पर कम आ बाहर के हल्ला गुल्ला पर बहुत बेसी छल। अध्यापक कक्षा के विद्यार्थी सब पर जहन नजर देलथि तऽ हुनका एहन लागल जे एकटा छात्र अपना कॉपी पर किछु लिख नहि रहल अछि। गौर से देखबा पर पता चलल जे ठीके ओकर पूरा कॉपी खाली छल आ ओ चुपचाप बैसल बाहर दिस ताकि रहल छल। आब अध्यापक के बहुत बेसी क्रोध आबि गेलनि। ओ छात्र से पुछलथि जे अहाँ लिख किया नहि रहल छी? छात्र जवाब देलखिन जे अहाँ जे पढ़ेलहुँ ओ हमरा पूरा तरहे याद है, फेर हम ओकरा किया लिखू? गुरुजी तामसे आदेश देलखिन तऽ ठीक छै सुनाउ, अगर ठीक ठीक याद नहि भेल तऽ बेतसँ बड मारि मारब। विद्यार्थी पूरा पाठ सही सही सुना देलथि। आब गुरुजी मजबूर आ ओ विद्यार्थीके दंड नहि दऽ सकलथि। अगिला दिन वएह अध्यापकके पढ़ाबैत पढ़ाबैत जहन जमीन पर नजरि गेलनि तऽ देखलथि जे मूंगफलीके छिलका सब नीचामे बहुत बेसी खसल अछि। आब हुनकर तामस फेर चलि गेलनि। बिना कोनो जानकारी लेने आ बिना किछु पूछने ओ छड़ी उठेलथि आ एक एक कऽ कऽ सबटा विद्यार्थी के पीटऽ लगलथि। जखन शिक्षक महोदय ओहि छात्र लग पहुँचलथि तऽ ओ कहलथि, एहि तरहे अहाँ सबके नहि मारू, जे गलती केलथि अहाँ केवल हुनके टा दंड दियौन। छात्र के बात मे दम छल, छिलका खसबाक जिम्मेदारी सभक नहि भऽ सकैत छल। ओहि छात्रक दृढ़ता और साहस देख कऽ शिक्षक महोदय दंग रहि गेला। ओ छात्र और कियो ने ओ छात्र और कियो ने लोकमान्य बाल गंगाधर तिलक छलथि, जे आगू जा देशक स्वतंत्रता में अपन बेस महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केने छलथि। एहि खिस्सा से अपना सबके इएह सीख भेटैत अछि जे हरदम सही बातक पक्ष लेबाक चाही, बिना बुझने कोनो निर्णय पर नहि पहुँचय।